नमस्कार, हम शिवेश झा, अपने सब देख रहल छी समाचार मिथिला। आइसँ लॉकडाउनक तेसर चरण शुरू भऽ गेल अछि। एहनमे आउ बुझै छी जे आखिर की अछि रेड, ऑरेंज आ ग्रीन जोन। मिथिला बिहारक कोन जिला कोन जोनमे अछि आ कतय कथीक छूट भेटल अछि, सब जानकारी साझा करी। ज्ञात हो कि केंद्र सरकार कोरोना वायरसक प्रकोपके देखैत आइसँ लॉकडाउन 3 के शुरुआत केलक अछि। एहि लॉकडाउनक समय आगामी 17 मई धरि निर्धारित कयल गेल अछि। बिहारमे सेहो आजुक समयमे कोरोनाक हॉटस्पॉट बनल जा रहल अछि। शहरक बाद आब गाममे सेहो कोरोना पॉजिटिव भेटय लागल, जाहिसँ लोकमे डर पैसल अछि। एहि तेसर लॉकडाउनमे देशक सभ जिलाके 3 भागमे बाँटल गेल अछि। कोरोना मरीजक संख्या, ओकर प्रसारक दर आ मरीजके ठीक होबयवला संख्याके आधार पर रेड जोन, ग्रीन जोन आ ऑरेंज जोनके निर्धारण कयल गेल अछि। बिहारक कुल 38 जिलामे सँ 5 गोट जिलाके रेड जोनमे, जहन कि 20 गोट जिलाके ऑरेंज आ बाकी 13 गोट जिलाके ग्रीन जोनमे राखल गेल अछि। बिहारक राजधानी पटना समेत मुंगेर, रोहतास, बक्सर आ गया के रेड जोनमे राखल गेल अछि। एहि 5 जिलामे बिहारक कुल कोरोना मरीजक 53% मरीज पाओल गेल अछि। एहि जिलामे महामारी के बढ़ैत मामला के देखैत रेड जोनमे राखल गेल अछि। सरकारी गाइडलाइन के अनुसार रेड जोन वाला जिलामे कोनो तरहक छूट नहि भेटत। रेड जोनमे रिक्शा, टेम्पू, टैक्सी पर सब पर प्रतिबंध रहत। सैलून, ब्यूटी पार्लर, स्पा सेहो नहि खोलबाक आदेश जारी कयल गेल अछि। हालांकि निजी वाहनसँ जरूरी सेवाके लेल निकलबाक अनुमति देल गेल अछि, मुदा 2 सँ बेसी लोक संग नहि जा सकैत अछि। दुपहिया वाहनमे सिर्फ चालकके अनुमति देल गेल अछि। प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडिया आ IT सेक्टरमे काज करयवला के सेहो राहत देल गेल अछि, मुदा 33% कर्मचारीक संग निजी कार्यालय खुजत। इलेक्ट्रीशियन, प्लम्बर, कारपेंटर के सेहो सेवा शुरू रहत। बिहारक 20 गोट जिलाके ऑरेंज जोनमे शामिल कयल गेल अछि, जाहिमे नालंदा, कैमूर, वैशाली, सिवान, दरभंगा, भागलपुर, मधुबनी, पूर्वी चंपारण, गोपालगंज, सारण, जहानाबाद, अरवल, नवादा, औरंगाबाद, भोजपुर, बेगूसराय, मधेपुरा, लखीसराय, बांका आ पूर्णिया शामिल अछि। एहि जोनमे एकटा पैसेंजर आ ड्राइवरक संग कैब चलेबाक अनुमति देल गेल अछि। एतय दुपहिया वाहन पर पाछू सेहो एकटा सवारी बैसाओल जा सकैत अछि। किछु जरूरी सेवाक लेल एक जिलासँ दोसर जिला जेबाक सेहो अनुमति देल गेल अछि। मुदा ऑरेंज जोनमे सैलून एखनहुँ बंद रहत, जखन कि औद्योगिक काज सुचारू रूपे प्रारंभ कयल जायत। ग्रीन जोनक बात करी त बिहारक 13 गोट जिलाके एहि जोनमे राखल गेल अछि, जाहिमे शेखपुरा, अररिया, जमुई, कटिहार, खगड़िया, किशनगंज, मुजफ्फरपुर, पश्चिम चंपारण, सहरसा, समस्तीपुर, शिवहर, सीतामढ़ी आ सुपौल शामिल अछि। एतय कोरोनाक प्रभाव बहुत कम देखल गेल अछि। एहिमे बहुत जिला एहन अछि जतय कोरोनाक मरीज मात्र एक या 2 टा भेटल अछि। एहि जोनमे सभ तरहक आर्थिक गतिविधिमे छूट देल गेल अछि। एतय अन्य गतिविधिक संग 50% यात्रीक संग बस सेवा सेहो शुरू कयल जायत। एहि जोनमे सैलून, स्पा, ब्यूटी पार्लर इत्यादिके खोलबाक इजाजत सेहो देल गेल अछि, मुदा mall, cinema hall, school, college, gym तथा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स एखनहुँ बंद रहत।